रसे रसे दिहे हाथ बचा के। ए, चुपचाप बैठल रह। सिखा दै छियौ, हाथ थुरा जेतौ। रामलाल, ओहिमे हाथ नहि दिहे, शाम लगल छै, कटा जेतौ। कनिए के गिरा ने। आइ चलतै, समदगर भात हेतै आइ एकदम। बाप रे। कनि के गिरा ने, चल ने, खींचतै। नागे तू एक बेर उठा ता। रसे रसे। हाँ, उठे नहीं, गिरा नहीं दी है, कनी दाबने रहे। ओ भए गेलौ, निकाल ना, ओ दही ना। नहीं, कनी और लगतौ। और लगता नहि खींचल छै। ओकरा 10 चोट दिअ तू। हाथ नहि दही, कटि जेतौ। और ई बचा के अलगे बौआ। से गिरा। भऽ गेलै, भऽ गेलै। उठा। उठाबै ना। हाँ नागी। भेलो। कम सुनै छौ मतारि। ढेकी मे कहै तऽ कते नीक लगै है, एको रति आबू स्वाद नहि दही। जाइ है ढेकी के चाउर। बाप रे बाप, मानबो स्वाद मे। हाँ, कमे। तेलन तेलन लगैत रहै छै ने बाबू? बाप रे, कते नीक लगैत रहै छै। अरे, दरभंगा वाली छियै ये। अरे, सूप ने नहीं आव नहीं ये। बाप रे, कते हल्ला करै छियै? ओकरा फटकतियै ने दाब। ए, खितियै तऽ। सूप लऽ के आब है ने तऽ ओढ़ने से बजैत रहै छै। लिया सूप। बड़ा ढेकी में कुटे वाला भए गेलियै। हम ढेकी तेकी के नहि मारै छी। चली से ने हमरा उ कथी कहै छै, गाम घर में उ कथी रहै छै, एकरा कहै छै मिल, ओहि पे कुटे के लाबि दियौ। नहि चाहिए ढेकी तेकी हमरा। ए, ढेकी के चाउर खेने छ कहियो बाप जिंदगी? हमर बाप तऽ कोई कुटलो रहै तऽ ढेकी में। तऽ की बुझबै एकर स्वाद? की बुझतै एकर स्वाद, हम नहि जानै छी। 25 टा बीमारी जे रहै छै, ऊ ऊ जे करैत रहै छै, सुतल रहै छै 4 बजे दिन तलिक। हाँ हाँ। हाँ, मिल में धान कुटेला 25 टा बीमारी। ए, ढेकी में कुटबै छै, सुअदगर चाउर होइ छै, एकोटा बड़ बीमारी नहि लगै छै। बुझै छी काहे ने नाबै छी वकील बनैला। हे रौ। नहि कुटेबै ढेकी तेकी। हमरा कुटि के लाबि दियौ मिसिल से। हाथ नहि दिहै। अरे, कथी के फजगज करै छी? मिल से नहि कुटि के लाबि देबै तऽ हम नहि ओतऽ रहै छी, हम जाइ छी। जा। हाँ, बापा जा। जिंदगी देखने रहते तब देखना ने तरफ कुछो कहियो कहतै। ना बापक घर। हाँ। सकै तऽ छौ नहिये। एक बेर खा हो, एक बेर खा हो, तब बुझबह एकर स्वाद। ए, कटरिया, फटा। हटू हटू, फटकि दे। ए, उठा के 8 मन के धान कुटि के कोठी में राखै छलियै, जानवर हाँ। खाइ छलै। एक रति कुटै नहि छै तब देह हाथ दुखा लगै उठा, छै। भए गेलै, बेसी लागि जेतै, उठा ना गी। की कहै छी? उठा ना। बहिर छै, कनि जोर से कहबी तब ने सुनतै। उठाबै न। ओहो बुढ़िया जे एक कहै छै एक बार, दोसर सुनैत रहै छै। कहियो खेने रहतै तब ने बुझतै एकर स्वाद। हमर बाप में करे हाथ कुटे हटा रामला। ढेकी में चल। अरे ओ बौआ, एकोटा बेमारी रहै छै एहिमे? एकोटा बीमारी नहि छै, एक्सरसाइज होइ छै शरीर के। हँ। अब करू एक्सरसाइज, हम नहि करै। रामलाल, चारिटा धियो पुतो भेलै ने, हमरा आरके नहि बुझलियै है धिया पुता भेलै है। कुट जो कनी काल, माय के टांग दुखा गेलै। जा, कनि चला दिह कनि। कहियो केने नहि छियै, कहै छै कुटि दियौ। आबऽ एतऽ केना सिखा कुटै दै छै, छै। केना नहि जे कुटल। काल्हि हम मरि जेबै तहन ने कुटि कऽ खेबह। मिला कऽ कही ने, जा कनि सीख यौ, लिह। सुनू ने, हम कहियो नहि कुटने छियै। कुटि देबै तऽ हमरा रातिमे जागि देबै ने? तोरा लाज नहि जे करत माय बाबू छै गाड़ी में एहन बात बजै छी? जागि देबै ने? ए, चोट लगतै, चोट लगतौ ने। कहियो पूछा तऽ बुढ़बा के, हमरा जानि देना हेता। किया, हटू ने। कहै की जे अखनियो 10 मन धान कुटबै हम। चुप बैठ, बकवास की बुझा पड़ै छौ? हले निकाल। निर्छा है ना, आबै छै बकठाई करे। ए, कहीं एकरा कुटतै। दही हाथ हाथ गिरा देतौ। ई अंठिया लोग छै, कहियो नहीं देखना गिरे मेरे ते बापक दही ना घरमे। सीखते कहिया मैं तो जीरा ले कनिया। हले खाइम गेलियै हम, छोड़ दे। कहियो बाप जिंदगी में देखने नहि रहियै, आब कहै ठेकी में धान कुट। चलबा ने। तब ना हेता। देखी गो, चोट केना केना दै छै राम लाल। ए, ऊपर में पकड़ी ना। देह में दम रहतै तब ने। या बाप रे बाप, टांग दुखा गेलै हे। हम नहि कुटबै ढेकी में, हमरा मिल में कुट के लाबि दियौ, चलू। देखी, हेतौ देखी। एको किलो चार एको साँझ के एकरा सग हेतौ कुटि के खियाल? देखी हमरा रौ, ओतेक धान दू कुटै चारि छलियै। बेर चलौलकै नहि, देह हाथ चलबियौ दुखा नहि। लगलै। टांग दुखा छै बड़ी चोहर। बेस कुटि के एक्सरसाइज खियाइए। होइ छै, शरीर नीक रहतै। देखै छी मैं अखनी सकबी एकरा पकड़ियो पकड़ियो काम करेला। ए, एक एक मन कुटै छलियै हम सब तब निरोगी छियै। क्यों नहि तऽ दू चारि बेर चलौल हक नहि, देह हाथ दुखाइत रहै छै। हे अरे नहीं खिंचले एगो वही ना छै धान नहि दे नहि दे अरे दाइ दौ कनिया के समझा दही यो हमरा नहि होइ छै कुटि दियौ ने ई। उठबो न करै छै ढेकी जते देह के आराम देतै तते हरान हेतै हमरा टांग दू जमने कुटबै हमरा मिल से कुटे के लिए चलू एना होइ छै तब 50 टा कोढ़िया बेमारी छुबना छौ की नहि हमरा मिल से कुटे चलू मिल में कुटे छै जते आराम करे छै ना तते हराम के छोड़ घर दे, छै। मिल से नहि कुटे दै छै नहीं ना बुझलियै बाप जनम तऽ ढेकी आ उखड़ बाप देखने ने रहो नहि करबै ले ले जो बाप निकल हम अपने कुटि लेबै अपने सब कुटू। अटू, अखनियो एक मन धान के रामलाल कुटि के छाँटि के फटकि के फेंक देबै हम ओना आ कनि मिल में कुटे तऽ बाजार खसि पड़त अरे रामलाल काल्हि जे मिल में लाइन नहि रहतौ तऽ भुखले रहि जेबी तोरा आरके हमरा लाइनो नहि रहतै तैयो हम 10 थाके कुटि लेबै रो आ खेबै कहलियो गाम घर के लड़की कह दे कह देली बाजार के लड़की तो कूट जीवन भर तोई ए ए, ई भात जे खाइ छलियै ने तऽ मस्त रहै छलियै रे कोनो बेमारी नहि छलै पूछी तू अपना बाप के से तऽ छै देखी बौआ ठेहुन हटा ए आब वो अपन जिद पर नहि रह बुझली कि ने खाय पिए हे, मिले से उठा के कुटा लगे, लेबै उठबले, हे। बाबू हाँ कनी उसका दा हमरा पेशाब के आबै छै तब देखै छै ने 25 टा बेमारी हरदम बेड पर कुहरैत रहै छै हाँ तऽ जते देह के आराम दै छै तते हरान करै छै उनटे बुझै नहि उसका छै दा कनी कला हेतै हम उचका ढेकी दै छी कुटला खिचड़ी एहन लठगर होइ छलै मन के खाइते रही आ उ मिल के लाबै छै उ सट आहा हमरा तऽ मुँह मे नहि लायल जाइए नीक से मुँह ठेहुन हाथ हटबाओ ने मुँह नहि फोड़ि दिहे हाथ नहि दह उठाबै तऽ उठाबै ना उठाबै ना हाँ, उठबै लए कहै छह बहिर बता कहीं के आ मिलबा दे कनी भऽ गेल छै निकालि दै छै ओहि निकालि दह उ ए दोसर सुने से दह। सुने ना आब की कर अपना खाय पिए ले आब मिले में कुटा लेबै बुझली हमरा तऽ मिलक कुटलहा छटलहा नीके नहि लगै छै खाय सब अदगर नहि लगै छै आब की करबा सकै नहि ने छै पबनी तिहार ला मात्र एहिमे काटि कुटि लेबै आब ढेकीमे? हँ पबनी तिहार ले और बाकी अथी से रहतै से मिले से कुटा लेबै बुझलिही कि ने हम सब सकबे ने करै ओतेक खर्चा हम कुटि कऽ पुंगबा सकबे बूढ़ भेलियै हम आब नहि कुटा सकबै सुकुमार सब छै ओ सब नहि सकै छै छोड़ि दही कते हरान हेबै आब नहि सकै छै तऽ हट हाथ हटब अच्छा ले ई सब छै धान कुटि कऽ या खाय लए देतऽ खैहऽ ई मिलमे छोड़। जाहि दिना लाइन नहि रहतौ ना सबके भूखले राखि देतौ एना करै सुनै ना आब छोड़ि दही कनी देरमे कुटि लेबै देह हाथ दुखेतौ फेर बूढ़ पुरान बूढ़ देह छौ चलै छोड़ि देबा हँ छोड़ि दही कनी देरमे करबै छोड़ दे भए गेलै आब चल हँ ले ल ले कनिया कहिया हमरा तऽ फट ढेकी पर मन नहि थाकै छै हमरा मन के कुटिते रहै आज चलै ना छोड़ि दही तऽ कुटते रही तऽ कुटते रह ओहिना मरिया तू रे रामलाल तोरा घरवाली जकाँ हम एहन देह शरीर नहि राखने छियै रे ले ले भऽ गेलै चल जिद पर नहि रह अपन जिद पर बुझले नहि सकै छै तऽ नहि करै एक मन धान कुटबै रे आदरणीय दर्शक वृंद नमस्कार हमरा सभक मिथिलांचल सब अपने आप पर आश्रित छलै दालि भात तरकारी हरेक चीज अपना खेतमे उपजाबै छलै और धान का एहि ढेकीमे कुटि कऽ अपनेसँ बढ़िआँ उत्तम भोजन करै छलैया और एहिमे कुटलहा चाउर खायमे स्वादिष्ट छलै प्लस जे कुटै छलै ओकरा शरीरके एक्सरसाइज होइ छलै ओकरा कोनो प्रकारके रोग बेमारी नहि लागै छलै तैँ अपने मिथिलाञ्चलके महान भाव लोकनिसँ हम आग्रह करबनि जे अपने सब ढेकीके संरक्षण करियौ ढेकीके बचाबियौ यह अपना मिथिलाञ्चलके धर्म संस्कृति छै जेनाकि तेल कलमे पहिने पेरै छलै अखन मिलमे पेराबै छै धान अखन मिलमे कुटबै छै तैँ विभिन्न प्रकारके रोग सब लागै छै अपने सबसँ आग्रह आ अनुरोध अछि अपनियो सबके पास किछु मजबूरी छै टाइमके अभाव छै जे टाइम नहि रहै छै तऽ मिलमे तुरंत जाइ छै कुटा कऽ लए आनै छै लेकिन ओकर अगर लाइन नहि छै तऽ अपना अपने सबके डिफिकल्ट हैत कठिनाइ हैत तैँ अपना घरमे सब आदमी ढेकीके राखियौ आ ओहिसँ धान कुटि कऽ अखनियो खाइयौ तऽ अखनियो ताकतवर हेतै। शरीरमे एक्सरसाइज हेतै, फुर्तीलो रहतै आ स्वच्छ रहतै, स्वच्छ वातावरणमे जीतै। एकले कहै छै मिथिलाञ्चल, आ मिथिलाञ्चलके मेन एकटा खास करिकऽ धान कुटि कऽ छाँटि कऽ फटकि कऽ खाना बनबै छलै, बड़ा स्वादिष्ट होइ छलै। तैँ ढेकीके संरक्षण करियौ, ढेकीके घर घरमे राखियौ, से हमर आग्रह अछि। धन्यवाद। नमस्कार। हमरा आरके जमानामे ढेकीके उखड़िके माने धान कुटलहा खाइ छलियै, छाँटलहा, कहियो नहि बुझै छलियै कोनो बेमारी हमरा आरके भेलै, कहियो नहि। लेकिन आब जे मिलके जे छाँटलहा कुटलहा खाइ छियै, आब हमरो आरके हरदम पेटमे गैस ई दुखायल, टाङ्ग दुखायल, बाँहि दुखायल। आ पहिने जे ढेकी पर रहियै तऽ कथी लए डाँड़ो पीठी दुखेतै, किछो नहि। धियो पुतो भेलै, किछो नहि बुझलियै हमरा आरके जे धिया पुता भेलै। आइ काल्हिके कनिआँ सब मिलके छाँटल फटकल खाइ छै, ताहिमे कहै छै देह हाथ दुखाइए। तुरन्त ढेकी पर से हटि होइए, घास काटै जइए, धान काटै लए जइए, इनारमे घैला लए कऽ पानि भरै लए जाइए। की कहब, कहाँ एते दुख बेमारी रहै। तऽ हमरा आरके ओ खाइए एकदम ओ ढेकी कुटला एकदम चाउर स्वाद लगे खाय लए, एते भात तऽ खाइए एते भात। आब तऽ भातोके स्वाद नहि लगै छै, की कहब। वएह भात खाइ छियै तऽ वएह शौक नहि लगै छै, पहिने एते शौक लगै। नमस्कार।